प्रणाम सब गोटा के। तो चौरचन पावन के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। तो आइ चौरचन छै और घर पर चौरचन के तैयारी चलि रहल छै और हम तो एखने सुति कऽ उठलहुँ हँ, तैयो अहाँ सबके देखाबै छी कि कथी कथी तैयारी चलि रहल छै और की की भेलैया। तो चलू। तऽ एतऽ एखन पिरिकिया आर खजुरिया बनाबऽके तैयारी चलि रहल छै। बाइट सकै छै मैना। 5 बजे आयल छलियै रातिमे। आ 6 बजे गेलियै, आधा घंटा भए गेल। बर्तन तऽ छै नहि जेतै। मेधा लोढ़िया मे धऽ दियौ तऽ कोर पकड़ि कऽ। एतऽ एखन दालि भुजेतै, ओहि भुजल दालिके पीस कऽ ओकर पूरी बनतै फेर। वीडियो लै छियै, वीडियो लै छियै। दादी देखी की बनबै छथिन दालि पूरी। देखियौ बाबू की बनै छै। देखियौ केना बनबै छै। वाह, लेकिन ओ सब अबै छै, ओ सब कहियो खेनाइ बनबऽ के, खेनाइयो बनेनाइ सीख लेलहुँ। एतऽ एखन पकवान सब जे छै तैयार भऽ गेल छै आर सबके एखन पथियामे राखै छी। अरिपनो बननाइ शुरू भऽ गेल छै। अरिपन बनतै, ओहिके बाद फेर सबटा डलिया तलिया रखेतै, ओहिपर सबटा पकवान फूल तूल सब किछु रखेतै, फेर पूजा हेतै। लगभग आब एखन सबटा तैयारी भए गेल छै। आब कनी देरमे पंडित जी एथिन, पूजा शुरू फेर। हैप्पी बर्थडे होइ छै। वाओ, टेस्टी टेस्टी खीर। क्लैप करियौ, क्लैप करियौ। Happy birthday. ओ खीर खेबै? खीर भगवान जी के। ओम पृथ्वी लेपनम नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः। इदमक्षताय ते नमः। रोहिणी वदये तुभ्यं नम भक्त्या शंभोर्मुकुट भूषणम। हाँ, दऽ दियौ। एते बजबला ओकरा कहिया आबै? भगवतियोके लेल मन्दिरमे रखने छियै प्रसाद अलगसँ? नहि, ठीक छै। चलू, आब अहाँ सब जे छै से आदमी एकटा गप कऽ लिअ, दर्शन करू। बौआ के छोटे ने पूजा करै छै। दही लेने छी। नहि तऽ हमरा देख। साइड में बाबूजी सबके दही फल दै छी फल दै। ले। अच्छा पप्पा। ले दही। जाएगा, जाएगा। जल्दी जाओ, निकाल। दिया बौआ अहाँके। वो अहाँ सब। आ हैया सबटा लड्डू हमसब खा लै छियै। दादी माँ से लऽ लिअ ने लड्डू, दादी माँ से कहियो, दादी माँ लड्डू दऽ दिअ। सुनू ने, अहाँ सब जे छै से एक आदमी आबि कऽ पूरी छै ने, कऽ लिअ। लगते ने। 1 बजे तक रखने छी संभावना। ई ले ली। एक मिनट, एक मिनट। ई ले ना। तो लिए ना यार। आवाज बंद कर। गुजिया नहीं खेपी रखी है। अरे मम्मी सबके पास है पिरिकिया। गुजिया नहीं। हाँ पिरिकिया खाइ छी। आइ तऽ भऽ गेल छै एखन चौड़चन के पाबनि, तऽ हमसब अहाँ सबके देखाबै छी कि हमर सबके घरमे खानामे की की बनल छै। एकरा कथी कहै छै? मिक्स। तऽ खानामे आइ बनल छै मिक्स वेज तरकारीमे, तरकारीमे, आर हैया छै सेवई, आर एहिमे भात छै, आर हैया पूरी के तैयारी भऽ गेल छै। ओहि काते खीर लेने छलियै चावल के। खीर खीर लेने कहै छथिन ओहो सब अपन अपन त्योहारमे लबै छथिन बना कऽ। सब अपन एतऽ पिरिकिया खजूरिया तजूरिया उठा उठा कऽ खा रहल छै। खास कऽ कऽ आइ भादव के पाबनि जे छै ने चौड़चन पाबनि, भादव छै, बहुत फेमस, नीक चीज सब बहुत उत्साह से मनायल जाइ छै। दही केरा के मेन पाबनि छै। बाद मे खेबै दही केरा। हमरा लेल भाई अहूँ खा लेलिए पिरिकिया? व्रत केने छथिन प्रसाद खेलखिन, पिरकिया खेलखिन दूटा, बहुत नीक लगल ने। घर आब के बाद खाना खेली, ब्राह्मण खुआ के। की खा रहल छी परी? एतऽ लोक सबके पिरिकिया नहि पसन्द छै। पिरिकिया फेवरेट। ले ना, आरो खो ना, आरो खो। नहीं, हम लऽ रहल छी, ले आरो खो। नहीं, ये ले मीठ मीठ बेसी भऽ जेतै। खा चाही बेसी बेसी। खिरिया खीरो।